नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल, अहाँ सब आदमीके स्वागत करै छी मिथिला ग्लोरीके एकटा नवका ब्लॉग, नवका एपिसोड, नवका उमङ्गके साथ। तऽ अखन हमरा देख सकै छी हमरा पीछामे ई चिंचवड स्टेशन छै, रेलवे स्टेशन, जेकि पुणेके एकटा कहि सकै छी शहर छियै चिंचवड सेहो। आइ अहाँके हम कतहु लाइक ब्लॉगिंग पर्पससँ लऽ कऽ नहि एलहुँ, हम जे छै अपना बारेमे कनि अहाँ सबके किछु बतबैके लेल चाहै छलहुँ। आइ जे छै हम बहुत एक्साइटेड छी, बहुत उत्सुक छी, बहुत उत्साहित छी, because हमरा लाइफके कहि सकै छी ने एकटा बहुत बड़का जे छै ने माइलस्टोन हमरा मतलब हम अचीव केलियै हँ। हमर MBA जे छै ने MBA complete भऽ गेल आओर सेकेंडरी ई MBA जे छै से हम 2018-20 बैच छलै, लेकिन कन्वोकेशन एकर 2022 मे भऽ रहलै। रीजन ई छलै कि कोविडके देखै अहाँ सब आदमी पता हैत कोविडके की सीन चलै छलै इंडियामे। मगर कॉलेज 2-3 बेर चाहलकै कि कन्वोकेशन करियै, लेकिन जाबे चाहलकै ताबे कोविडके वेव्स आबि जाइ छलै, तऽ ताहि दुआरे पोस्टपोन होइत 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 आइ कन्वोकेशन रखलकै हँ। आओर सेकेंडरी अहाँ सबके बता दी, हम पिम्परी चिंचवड पुणे मुम्बईसँ लगभग कते 150-200 किलोमीटर दूर छै। 8:30 बजे तक हम पहुँच गेल छी। हम अपना घरसँ अप्रोक्सीमेटली बुझियौ तऽ 4 बजे निकलल छलियै। ट्रेन लेलहुँ, ओ छलै इंदौर दौंद एक्सप्रेस छलै जे 4:50 वसईसँ खुलै छै। तऽ चलू अहाँ सबके आओर वीडियोमे आगे मिलै छी। हम कनि हमर कपड़ा सब सेहो चेंज करैके आओर सेकेंडरी हमर कैब आबि गेल यऽ आओर हमरा तऽ कॉलेजमे सेहो जल्दी पहुँचैके। तहन अहाँ सबके हम पूरा बतबै छी हम अपना कॉलेजके बारेमे, कहिया हम स्टार्ट केलियै, हमर कॉलेजके फीस की छलै, पढ़ाइ केहन छै, ओकर फीडबैक पूरा अहाँ सबके हम वीडियोमे दै छी। ई सामने देख सकै छी अहाँ सब वनालका और शुभांगन अपार्टमेंट छै, जे सेकेंड ईयर में स्टूडेंट हॉस्टल नहि लै छै, ओ इएह फ्लैट में आबि कऽ तऽ भाड़ा पर रहै छै, जेकर कॉस्ट 2 BHK के लगभग 7-8 हजार रुपया आबै छै। हमहूँ लगभग एहि वनालका अपार्टमेंट में 6-7 महीना रहल छलहुँ, कियाकि ओहिके बाद हमर प्लेसमेंट भऽ गेल छलै, तऽ हमरो एहि वनालका से एकटा बहुत बड़ा लगाव यऽ कहि सकै छी एक तरीकासँ। आओर देख सकै छी कॉलेजके बोर्ड एतयसँ लागल छै, तऽ एतयसँ एक तरीकासँ बुझियौ हमर सबके कैंपस स्टार्ट भऽ जाइ छै। तऽ फाइनली हम पहुँच गेलहुँ हँ, लगभग टाइम 10 बाजै छै। ई देख सकै छी मेन एंट्रेंस छियै कॉलेजके। आओर एज ए चीफ गेस्ट महाराष्ट्रके जे स्किल डेवलपमेंट मिनिस्टर छै श्रीमान राजेश टोपे सेहो आयल छै, आओर हुनका सङ्गे सङ्गे बहुत बड़का बड़का हस्ती आयल छै, जकर कि एजुकेशनल बैकग्राउंड बहुत मजबूत छै। अहाँके हुनको सबके बारेमे बतबै छी पूरा। जेना कॉलेजके ग्राउंड फ्लोर पे एबै तऽ एंट्रेंसे पर एकटा कॉलेजके स्ट्रक्चर राखल छै, because आगे फ्यूचरमे कॉलेजके एहने बिल्डिंग बनैवला छै। अहाँ सब देख सकै छियै एहिमे सेम टू सेम इएह फॉर्ममे बनतै। आओर ई देख सकै छियै ग्राउंड फ्लोर, एखन एतऽ विद्यार्थी सब आबि रहलै हँ कते, आओर आगाँ पाछाँ जे छै से सब। ई अहाँके भऽ गेल इनडोर एक्टिविटी एरिया, जतऽ कि अहाँके कैरम, तकर बाद टी टी टेबुल टेनिस वगैरह एतऽ खेल सकै छी अहाँ सब। एतऽ हमसब खेलै छियै। प्लस देख सकै छियै एतऽ लॉकर सब सेहो राखल छै। ई भऽ गेल अहाँके जिम एरिया। ओहोमे हम बहुत टाइम स्पेंड केने छियै जिम एरियामे, because हम पहिले यानी कि कॉलेज खतम भेलाके बाद एहिठाम जिम करै छलहुँ। और ई देख सकै छी अहाँ सब बाहर से कॉलेज के व्यू कते सुंदर लागि रहल है एहिठाम। फिलहाल अखन कॉलेज के जे कैंपस के बिल्डिंग छै देख सकै छी सामने इएह बिल्डिंग छै, और ई सेकेंड एंट्रेंस ओकर भऽ गेल। कॉलेज के जस्ट नीचा में तऽ देख सकै छी अहाँ सब जे एतऽ पार्किंग एरिया छै, और देखने में तऽ बस बहुत लागल छै, तऽ ओकर एकटा बड़का कारण छै कॉलेज के खुद के हॉस्टल नहीं छै, ओ लीज पर लेने छै बाहर। हॉस्टल से विद्यार्थी के कॉलेज तक आने के लेल देख सकै छियै कॉलेज के लगभग 10टा बस छै बड़का बड़का। और नीचा देख सकै छियै पूरा पार्किंग एरिया छै, जे बाइक वगैरह से आबै छै नीचा में पार्क होइ छै। और ई देख सकै छियै क्लासरूम, जतऽ हमसब लगभग 1.5 साल टाइम स्पेंड केने छियै इएह क्लासरूम में। तऽ चलू फटाफट अहाँके सबसँ पहिले आब ऑडिटोरियम लग जाइ छी, because ओतऽ ऑलरेडी गेस्ट पहुँच गेल छै और हम लेट भऽ रहलहुँ हँ। तऽ अहाँके ओतऽ लऽ कऽ चलै छी, तऽ ओतऽसँ पूरा देखबै छी अहाँके की व्यू छै, की नजारा छै, की ओतऽ भऽ रहल है ओहिठाम। तऽ चलू फटाफट चलै छी, सीढ़िएसँ हम चलि रहलहुँ ऊपर, because हरेक फ्लोर पर किछु ने किछु एहन डेकोरेशन एहन एहन मतलब चीज सब बनायल गेल छै, जेकि एक तरीकासँ बुझियौ जे मेमोरी बनतै हमरा सबके लेल। ई देख सकै छी अहाँ सब हम टॉप फ्लोर पर आबि गेल छी, जेकि 5वां फ्लोर छै। एतऽसँ कते सुन्दर नजारा छै। ओनाहितो पूनामे जे अहाँ स्टडीके लेल आबै छी तऽ बहुत सुन्दर जगह छै, स्पेशली स्टडीके लेल बारिशके टाइममे बहुत एतऽ सुन्दर अहाँके लागत, पूरा नेचुरिस्टिक प्लेस छै इहो। तऽ हम फाइनली ऑडिटोरियम पहुँच गेल छी। देख सकै छी एहि साइड स्टूडेंट बैसल छै और ओहिका जे पेरेंट्स सब छथिन ओ बैसल छथिन। ऑल्दो हमर बैचके स्ट्रेंथ लगभग 650 बच्चाके छलै, लेकिन आधो नहि आयल छै, because सब जॉबमे केओ छथिन, केओ कतऽ आओर छै, केओ कतऽ आओर छै। 2-3 साल भऽ गेलै सबके। Our chief guest to grace this occasion is Honorable Rajesh Tope sir, Skill Development, Employment Entrepreneurship Minister and Public Health Family Welfare Development Minister of Maharashtra. I would like to invite our Honorable Chief Guest Rajesh Tope sir to kindly come forward and request Ramanpreet sir to felicitate Rajesh sir. It's a vibrant campus. Very impressed by the labs, by the state of art equipments like the Bloomberg terminals, the certification of Bloomberg for the finance people, the faculty members, which are really the backbone of the institute, and especially about, really impressed about from the vision of the chairman, Mr. Ramanpreet. I think there is nowhere to go for an inspiring story. Just you can be inspired from the chairman of PIBM, an MIT graduate in 2007-6, came out of the college, joined TCS, Tata, and worked just for 6 months, left the job. No one would have done that, but he did, because he had a different dream in his mind. He wanted to set up an institute, an engineering college, an education institute, to impart education, to provide education, to impart skills, and to really develop the future generation, to contribute in the nation, to build a nation. So from aspiring from this dream, he has built this empire in a span of not more than 10 years. He was not a job seeker, he is a job giver. So I wish first that you people should take interest in entrepreneurship. And for that, yes, of course, Government of India, Government of Maharashtra has come up with lot of schemes, startups, lot of incentives has been given. Our next eminent guest is Dr. Zoher Saha sir, former director of IIM Ahmedabad. I would like to invite Zoher sir to kindly come forward. I would request Raman sir to felicitate Zoher sir. Thank you, sir. Our next honorable guest is Mr. Vivek Sharma, Deputy Managing Director of Polycab India Limited. I would like to invite Vivek Sharma, sir, to kindly come forward. I would also like to request Raman, sir, to felicitate Vivek, sir. Respectful good morning to all of you. Let's begin with a round of applause. So who is this applause for? This applause is for all of you, because you made today happen and you are the reason for all of us to be here. You worked hard for your degree and you have achieved success today. So give yourself a loud round of applause. The second round of applause, I think, is to the wonderful parents here who not only gave financial, emotional, spiritual and all sort of support, but who stood behind you like a rock. So they do deserve a round of applause. The third round of applause is to the wonderful teachers who contributed to your growth and development. They too deserve a round of applause. And the last round of applause is in absentia to our minister who did a great job during COVID. And at least from what he spoke and what he did during COVID, he was a different type of politician, the type of politician we need in our country today and for the future. So one round of applause for him as well. I do know that the purpose of today's discussion or this meeting is getting your degree. So आप में से कुछ लोग सोच रहे हैं मैं कितना पकाएगा, right? मेरा ऐसा कोई intention नहीं है. I've been told to speak for 20 minutes, but I don't think 20 minutes is required. I will just take less than half of that, so that there is less time between your degrees and you, because that is what today is for, right? I will just share three thoughts with you, three broad principles. All of us are born into a family. We have friends, we have teachers. Our childhood and our youth really forms the basis on which our beliefs are born. Belief in Hindi, some of you are comfortable in Hindi or Marathi. Belief is vishwas, right? So your beliefs are formed on the basis of your experience, the people with whom you stay, the people who bring you up, and the inputs that all of you inculcate in yourself. That is belief, vishwas. This belief or this vishwas is what influences your behavior. So if your belief is that integrity pays, your business behavior will be one such that you practice integrity the way it really is supposed to be, right? So beliefs, vishwas, lead to behavior, vyavahar. And how you behave with people, with your colleagues, with your parents, with your teachers, with your competitors, with your friends, with your colleagues, that really shapes your vyapar. All of you must be feeling that you are in the world of business, and you know, business is the center of your existence. But business comes much later. Vyapar bahut baad mein aata hai. So my request to all of you is, you are still at the age where your beliefs are being formed. So focus on your beliefs, right? That will lead to your, you know, behavior in the world of business, and that will shape your success in the world going forward. To get your degree being conferred? Yes. Thank you. So the first name, it goes something like this: Miss Shivani Kileta. She introduced me to her fiancé, and she has selected a fiancé who is having the same profession as professor. So he is also there with us to see her fiancé taking a degree. Shivani Kileta, thank you. जा, तेरा नेक्स्ट है। प्रकाश, कैसे मेरा निकाली है बता। दिखा रहे फोटो निकाली है वो या दिखा रहे हैं video. I'm all the sins that you can't confess. I'm just your ghost if we're not undressed. A part of me wish that we never met, but you act like we never. Got too wasted in the bathroom of your parents' house. Then you kissed me in the backseat. Finally convocation complete भऽ गेलै। हम आबि गेल छी नीचा एखन खाना खाइके लेल। अहाँसभ देख सकै छियै, खानामे ई जे छै शाकाहारी खाना कहि सकै छी, सएह खाना छै। जे काज दुआरे आयल छलै, हमर काज भऽ गेल, कन्वोकेशन कम्प्लीट भऽ गेल। देख सकै छी, हमर डिग्री भेट गेल यऽ। हम आइ एमबीए कम्प्लीट कऽ लेलहुँ, हमरा मास्टर कम्प्लीट भऽ गेलै। तऽ एतऽ तक हमर जर्नी छलै, अहाँ सबके हम से बतबै छी। हम अपन स्कूलिंग जे छै से गाँवसँ केने छलियै। 10वीं 12वीं अपन बिहारे बोर्डसँ केने छलियै आओर ओहिके बाद ग्रेजुएशन हम मुम्बई यूनिवर्सिटीसँ केलियै। आओर ताहिके बाद हम जे छै ने मतलब किछु दिन जॉबके लेल देखलियै, बहुत बहुत भऽ गेलै। जेना अपना सबके यऽ ने, ग्रेजुएशन पढ़ि लेलियै, बहुत भऽ गेलै, आब नहि पढ़ैके यऽ, तऽ सएह हमरो माइंड सेट छलै। लेकिन फेर हम देखलियै, मतलब ग्रेजुएशन केलाके बाद एकटा जे नॉर्मल आदमी जतेक कमाइ छलै, एकटा ग्रेजुएशनवला आदमी कमाइ छलै। लेकिन हमरा लाइफमे किछु आओर करैके छलै, किछु आओर बनैके छलै। तऽ ताहि दुआरे एकटा मिडिल क्लास फैमिलीसँ भेलाके बावजूदो हम ऑप्ट केलियै एमबीए, जेना प्रीमियम स्कूलसँ केलियै हँ। अगर हम अपना एमबीए के बात करूँ तऽ ई हमर 18-20 बैच छलै, 18, 2018, 2020 वलामे। आओर एकर टोटल एक्सपेंस बताउ, 2 सालके नहि किछु तऽ अप्रॉक्सीमेटली 15 लाख रुपैआ एकर पूरा गेल छै, ई 2 साल एमबीए के। एक बार हमरा जनवरी 2020मे जॉब लागल छलै गुड़गाँवमे, एकटा रियल एस्टेटके कम्पनी छलै ताहिमे। तऽ ओतहु हम लगभग 5-6 महीना काज केलहुँ, तकर बाद कोरोना आबि गेलै। आ ओहिके बाद हमर पूरा फैमिली सब छलखिन मुम्बइएमे, तऽ कनि किछु फैमिली इमरजेंसी भऽ गेलै, ताहि दुआरे हमरा आबऽ पड़लै मुम्बइ। मुम्बइ एलियै, ताहिके बाद फेर हम एतऽ देखलियै, 2-3 महीना वेट केलियै। दिसम्बर 2020मे फेर तऽ हम जॉब चालू केलियै एकटा प्राइवेट लिमिटेड कम्पनीमे, एग्रीटेक कम्पनी छै। ओहिमे एज ए बिजनेस एसोसिएट हम ज्वाइन केने छलियै, लेकिन अखन हम एज ए रीजनल मैनेजर काज कऽ रहलहुँ। तऽ हम जे ब्लॉग जे बना रहलियै, हमरा मतलब एकटा पता अलग डेडिकेशनके साथ हम बना रहलियै, because हम एकटा जॉब सेहो कऽ रहलियै, ओहिमे सँ टाइम निकालि कऽ ताहिके बाद हम ई ब्लॉग बनबै छियै। हम आशा करै छी अहाँसभ एकरा एप्रिसिएट करबै, हमर जे अथी जर्नी छै ओकरा। बाँकी कॉलेजके हम पूरा कैम्पस अहाँके देखे देलहुँ। अगर एतुका हम एमिनिटीजके बात करू, कॉलेजके अगर रेटिंगके बात करू, तऽ हम अहाँके 5मे सँ 3 स्टार देब कॉलेजके, कियाकि सबकिछु ठीक छै, कनि एमिनिटीजके कमी छै एतऽ। दोसर बात, एतऽ प्लेसमेंट अहाँके 100% भऽ जायत, लेकिन कम्पनी सब जे आबै छै ने, ओते वेल एस्टेब्लिश चाहे वेल फंडेड कम्पनी से नहि आबै छै। सैलरी पैकेजो जे भेटै छै अहाँके, मतलब वएह 20, 25, 30, 35, 40 हजार, वएह रेंजके सैलरी सब भेटै छै। बाँकी इंफ्रास्ट्रक्चर देख सकै छी अहाँ, एक्चुअली छै एकरा पास इंफ्रास्ट्रक्चर, लेकिन छै ने ई अपना औकातसँ ज्यादा विद्यार्थीएके भरि लै छै, तऽ वैसे रीजन से होइ छै। बाँकी पढ़ाइके मामलेमे, सिलेबसके मामलेमे बहुत बढ़िआँ छै। पढ़ाइ अहाँके बढ़िआँसँ, अगर अहाँ बढ़िआँसँ पढ़ने छियै तऽ बढ़िआँ बढ़िआँ कम्पनियो आबै छै। अहाँ अगर अहाँ पासमे स्किल्स या सब किछु छै तऽ अहाँ ओहिमे सिलेक्ट सेहो हेबै। तऽ इएह हमर अजुका जर्नी छलै। बाँकी सब किछु ऑलरेडी अहाँके हम देखे देने छी वीडियोमे। तऽ आशा करै छी अहाँके वीडियो पसन्द आयत। अगर वीडियो पसन्द आयत तऽ प्लीज अहाँ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, अपन दोस्त आओर सङ्गी साथी हुनका सङ्गे शेयर करू आओर प्लीज चैनलके सब्सक्राइब करू, हमरा सपोर्ट करू, जाहिमे की हेतै मिथिला मैथिली अगर हम किछु कऽ रहल छी ओहिमे हमरा कनि आओर सहयोग भेटतै, हमरा आओर बूस्टअप भेटतै, हम आओर आगे बढ़बै, आओर आगे करबै मिथिला मैथिलीके लेल। जय मिथिला, जय मैथिल, जय मिथिला ग्लोरी।